यग my हरदी हरदिया दुभी पातर ना यग my हरदी हरदिया दुभी पातर ना। ये दीदी गाइयो बढ़िया से जानै छियै कतेक आ गाइयो बढ़िया से नहि जल्दी जल्दी करियौ हैं लागल छी तखन से हरदी के विध करा में यौ के बियाह छै एनाहिते लेट होइत जानै छियै अहाँ जे हल्ला करै छियै से बेटी के बियाह में बियाह से ज्यादा विध भारी रहै छै तऽ विध नियम टियम से नहि करबै कहलहुँ जे बाजा वाला आर के कहि देलियै अहाँ अपन काज करू हमरा जे छै ने जे माथ पर बोझ छै हम सबटा करब देखियौ। आ देख देख ककर फोन आबै छै। केकर फोन एते आबै छै से नहि जान यौ हलवाई सबके ऐ, कहलियै चुपू ना समधी के फोन अबै आ बियाह के घर है तऽ फोन एबे न करतै हाँ, ये हेलो। कनिया बड फोन देखियौ हाँ हेलो के हाँ कारीगर जी हाँ प्रणाम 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 हाँ की एलै सुबह के है, गले रुकू ना। तऽ फोन ओने जखने कर रहल छै दूरा बथाना पर अरे रुकू ना। एते अहाँके जरूरी है अरे रुकू ना आँय? हाँ ई नहीं, मनसा नहीं, नहीं, तार माथा के अरे बंधा अहाँके नहि नहि भऽ गेल। डाँटै छी यौ सरकार अहाँके केना डाँटब एलै सुबह के अच्छा, रुकू, रुकू। लगाना यौ, रुकू, रुकू। कहलहुँ, हलुआई के कहलियै। तै माय के हलवाइये के फोन छै ये दुनू झगड़े कऽ ऐ, ले रुकू ना ए, कहिया से बियाह के दिन हाँ। बोला दहिया से मनसा के देखियौ। देखियौ, एतऽ छै, एतऽ गीत नाद होइ छै, बीज व्यवहार होइ नहीं छै। नहीं हाँ सुनू ना सुनू ना है भात एलै हे सुबह भगवान। के लगाना मसूबे अच्छा, अच्छा, गप करै छी हम। सोबे। एलै सु- है। की कहै छै यौ छन में छानाक भऽ जेतौ जल्दी आँय? जल्दी कर ना कथी भेलै यौ कथी बात गड़बड़ा गेल गप नहि बुझल छौ है, जल्दी जल्दी कर हाँ से तऽ कहै छै कहलहुँ की जे कहि देलियै सभे सबके कहि सब दे समाज लोग के कहलियै जे बारात एतै तखन रहिला नहि तऽ डीजे बजतै कि मारपीट शुरू भऽ जेतै सबके जनरेटर कहने वाला के छियै। कहलखिन एगो गीत नहि सुनलियै हन जनरेटर के तार देलकै तोड़ कि बस छोड़ा देलकै धक्का काय- सब बड़का भऽ जेतै ए छोड़ा भगवान। सब मारपीट जल्दी जल्दी विध कर आ विध के आगू बढ़ा बुझलिए हाँ एलै सुबह के लगाना मासूभे सुबे ऊपर देवालक शोभे नीचा पितरलक शोभे एलै सुबह के लग किया कानै छी अहाँ दाइ नहि कान एनाही होइ छै एक दिन एक दिन बेटी जे छै से पराया धन होइ छै लड़का कथी करै छै से बच्चा कोने है की केना कहू? बियाह करै छियै लड़का तऽ बड़ नीक छै लड़का नौकरी करै छै लड़का या पसीन छै कि नहि छै से एना कैला दाइ कोने ये मियाँ तऽ के पसिंद नहि रहतै रहए तऽ पहिले बड़ कहते रहए पसिन छै ने दाइ। पसीन है दाइ बेटी तऽ नैहरा चारे दिन के लेल होइ छै आब ससुराल जिंदगी भर के होइ छै कहै छै दाइ बेटी के फोन ससुराल केकर आबैया बार बार हे फोन उठो तऽ के करब हे ये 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 सुनू की ना भऽ गेलै ई तऽ और का, काल भऽ गेलै हमरा बुझलियै एक रत्ती कोनो विध नहि ए पूरा हो भगवान। कहू दीदी सब बेटी के आब बियाह है तऽ लेट सेट होबे करे ना घबराइ तब से की नहि भेलै अरे तऽ हलवाई सामान बनेतै तखन ने बाराती खेतै सबके अहाँ कहलहुँ कहने पंडीजी छियै? के कहलियै अरे वएह तऽ हम अहाँ से पूछै ला चाहै छी अहाँ से हम पूछै छी हम अंगना में लागल छी कि बाहर के काम कहलहुँ आ हुनका कहि देलियै कुम्हैन के जे घोड़ा जे रहतै घोड़ा सब उ अथी से सुआइतै सब घोड़ा घोड़ा नहि, सब। हाथी हाथी आ हाथी कौआ रहे जे रहै। मरबा पर की कहूँ माथा हाथी आ कुरबार सब की होइ छै सबटा कहि देलियै पंडीजी जी के जे हाँ पाँच टू कपड़ा देबै हाँ से कपड़ा जे छै से सब ओरिया मनसा तऽ आओर लगे सठिया गेलै हन सब हम के बाजार से खरीद के आने ले बारात के आइ आइ बियाह के दिन छै ई आओर लगे छै बता पागल अहाँ नहि किनलियै बाबूजी। अहाँ किनलियै कथी यै सब चीज लायल है अहाँ बाहर आनने के छै व्यवस्था कनिया। देखू ना हाँ अहाँ तऽ अच्छा, ई सब काम के हरमाइन नून कतऽ कऽ रखने छियै हलवाइ मंगै छी ये यहाँ सब अपन काम सब है नून छै का ओतै ओतै ओ दूरा पर पर जे छै ओ छज्जी ओहि पर सब नून सब मर मसाला सब छै अपन विध अच्छा। करू अपन विध करू आ, ठीक ठीक अहाँ कनि जल्दी जल्दी करू ना अरे माथा बात हमरा नहि बुझै कहै छी अहाँ दाइ नहि कान नहि अथी कर एक दिन एक दिन बेटी के ससुराल जाइए पड़ै छै आ बाबू ससुरा ला कने छी हाँ हाँ समय छियै हाँ प्रणाम प्रणाम ए रुकू रुकू चोला ए, कने है दाइ तब ना एना कान रहलै ये अच्छा 50 टा बराती बढ़ि गेलै घर छोड़ के दोसर घर रुकू जाय रे। के दुआरे। 50 टा बराती एते एते बात करै छै ओने जेबै अहाँ बात करै लए बाबूजी अहाँ जाउ ने बाहर अथी हल्ला करै ला आ जल्दी करो अच्छा 50 टा बढ़लैया ना ठीक छै। अरे जतना से हम सिया बेटी के पोसलौं राम सिया बेटी के पोसलौं सेहो बेटा चलल ससुराल आरे राजा जनक जी के एके बेटी सीताराम एके बेटी सीता केनाहु सब लगाइयो ने पाँच आदमी लगा होइ दे छै हरदी आँय अहाँ सब बुझै छियै लगा तऽ दिअ फेर फोन लेकिन केकर फोन एते आबै छौ ओतै के करो बौआ केकर फोन आबैया कहू ने हमरा। हमरा बुझाइ पड़ैया कि जे हमर भौजाइ फोन करै छै देखियौ ने अखन तक लगे मामी फोन करै छौ। ये खाले मामिया के सहेली फोन फोन आबै करैया। हाँ हमर सहेली के फोन छै। हेलो ने लगा दियौ दीदी सब जल्दी। जल्दी जल्दी छोड़ा दियौ मुँह में से हल्दी भऽ गेलै आब 5 गोटा के बीज। लगाओ। बीज नहि भेल। हँ हँ भऽ गेलै बाबूजी। सुनू ने। हँ कहू ने। कनिया जे फोन तोन जे आबै हँ। तऽ एकरा रिसीव नहि करऽ दिह। हँ। मामला बड़ गड़बड़ायल छ तऽ जल्दी जल्दी कर बुझला, नहि तऽ चिड़ैया उड़ि जेता तऽ फेर लैत रहिह। हँ। एगो गीत गाइयो ने। देखो फेर अइले फोन। ये केकर फोन छै? रुक कनिया के नाम फोन नहि देखे दै है केकर है से। है। ये आई की जल्दी जल्दी बीज के कम कम में खत्म करो ने, ये मामला यौ गड़बड़ायल छै। कहलहुँ कि जे यौ बार बार छौड़ी के फोन आबै छै, आब केकर फोन आबै छै से नहि जानै, छौड़ी तऽ रिसीवे नहि करऽ दै छै। सबटा बात बुझते छै तऽ लोक सब छै बुझि जेतै ने सबटा बात। हँ हँ। जल्दी जल्दी करू। ठीक छै ठीक, जल्दी देखियौ जे सब बनलै। हँ नौकरिया छै, कोठा वाला घर छै, बाबरी वाला बर छै। आब भऽ गेलै दाइ, जल्दी नहा ले फटाफट। कनिया ई सब लऽ चलू जल्दी आ सब बाहर चलै से जल्दी चल नहा। अरे कहाँ थी तुम? फोन कर रहे थे तो? मेरा हल्दी हो रहा था ना, सब घर में थे इसलिए मैं फोन काट कर रही थी, नहीं उठाया। हल्दी हो रहा था? हल्दी तो चलो कोई है नहीं, देखा नहीं ना सब तुमको? उधर व्यस्त है सामान सब। चलो नहीं कोई देखा तो नहीं है। बताओ तुम हमसे प्यार करती हो फिर भी तुम शादी करने के लिए कैसे रेडी तैयार हो गई? मैं कहाँ तैयार थी, जबरदस्ती मेरी शादी हो रही थी, मैं तो तैयार नहीं थी। सब कहाँ जा रहल भाई? एकर तऽ आइ शादी होय वाला छलै आइ, जरूर कुछ गड़बड़ घोटाला है। हमरा बुझायल लड़का लऽ कऽ भागल जाइ है, केकरो से फंसल छलै। चल तऽ एकरा घरे बतबै छी। ये काकी, ये काकी, ये गजब हो गेलो गे, अनर्थ हो गेलो पूरा गे। चुप ने तू सब। की भेलै? बतो रे भाई, की भेलै रे? की भेलै? छै जे छोड़िया के बियाह होय वाला छलै हाँ। से छोड़िया भाग गेलै। भागि गेलै? लड़का के संगे? उ तऽ घर में नहाय ला गेलै है। ए, ओनी हम देखलियै छोड़िया छलै घर में। खिड़की तोड़ के भागल आउ। ये कहाँ गेलियै माँ जी? ए, की की भेल? की की बात छै? बाबूजी भागि गेलै। अहाँके बेटी भागि की गेलै। भेलै आँय? हम जे गोसाई पर पातरि दै छियै ने, देखियौ के गोसाई भागि पर गेलै? छलै, के? की भेलै? अहाँके बेटी एगो मोटका छोड़ा साथे भागल जाइ छला, उन्नी देखलियै अभी। गेले अरे भगवान, ए गे तोरा सबके कहै छलियौ ना, हैं गीत पर लागल छलै, लागल ना। ये बौआ सही बताओ जे सही देखलियै जे हमर बेटी? हां हां देखलियै, एगो मोटका छोड़ा साथी। यहाँ एने आबू, एने आबू। बाप ई पहिले कहू केहन कपड़ा पहिनने रहै आ केना जाइ छलै से हमरा कहू, केहन कपड़ा पहिनने रहै? अरे तोरा के- सोहते हे। आ लड़की के कथी छलै देल? मेहदी सुनू ना। लागल? हां लागल छलै हरदी ने। करिकवा जैकेट पहिरने छल आ लाल शर्ट। मोछ छिलवेने छल आ टोपी पहिरने छल, एगो जाइ छल बड़का बड़का केस। वे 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 छौड़ा रहौ। वएह छलै गे मोटे जकरा मोटे। सके ओहि छौड़ा के बार बार में जखन जब तन लगै छला तऽ फोन अबै छला ओहि छौड़ा के बार। हे भगवान।